आरती जे गए हमरा दा ए अरे गए तोरा दिमाग नहीं छौ कनिको ए दिमाग छौ कि ना कनिको ई ई बकरी के देखी नहीं हरियर का पत्ता कैला देलिए ए तोरा देखे छियौ एगो काम न करी छे तू खाली घूमित रहै छे बुझले जो बर्तन माइज के जो ई एते एते खातौ आ भरि दिन घूमित रहिए देखे छी देखे छी दुनू मतारी बेटा के हम एक दिन थुतना तोड़ देबो हम भरि दिन घूमित रहिए कथी कैला एते चिचियाइत रहै छी जब तभी अहाँ यौ ए जब तभी खाली वही बेटी के खाली कोसित रहे त केकरा कोसिए मतारी बेटी मिल के तू हम सब माथा पर तांडव करे छे कहाँ कुछ कनी बेचारा दिन भर काम करैत रहे दिन भर काज धंधा करैत रहे एक तैयो तऽ एते पूरा गांव के टेंशन अब हमरा पर बुझले ओकर पंचायती ओकर कुछो ओकर कुछो आ घर में अबै छी तऽ मतारी बेटी मिल के हमरा माथा पर तांडव कर तऽ हाँ पूरा गांव के टेंशन अहाँ ही माय बेटी पर झाड़बै आय हमरा सबके कोनो अस्तित्व नहीं है तू दुनू हमरा नहीं बजो बुझले जो काम करके जो घर में खाना बनोगा जो अहाँ से तो बजना ही बेकार है कि पापा हे बेटा हाय बेटा ए ये ना ना तू हाय करे छे जेना हम गहूम खेत में के कौआ रहिए बेटा कहा केना समाचार की समाचार कहा था आ, बोला ना बोला ठीक छै पापा ठीक छै ना पापा हमरा एक से बेटे हमरा बेटा के 100 रुपया के काम है अरे बेटा 100 रुपया नहीं तू 200 रुपया ले तू हमर बेटा छे ना 100 रुपया के खाई है जे मन हो तो से खाई है आ कुछ साथियों सबके खियाइए कुछ छिटबो करिए आ 100 रुपया के खेले वाला सामान किन ली है होते ना हाँ बेटा बाय बाय हाँ, बाय बेटा आ बेटा एगो चुमा ला न ले आय आय बेटा जन्मैने छी ना कोनो बेटी जन्मैने छियै ए हमर बेटा है 100 रुपया मंगलकी तऽ 200 रुपया देलियै आ बेटी के रे बेटी के नाम में तऽ हमरा माथा खराब भऽ जाइए हाँ बेटी कहीं बेटी भेलै रे बेटी तऽ दुश्मन होइए ओकरा पढ़ाउ लिखाउ आ फेनु दोसर कोई के घर में चलि जाउ आ फेनु ओकरा बियाह में खर्चा करू मन तऽ करी कि नून चटा के मारि देती हम हाँ एहन बेटी के देखै छी देखै छी हमर बकरी गाय छौरी आरती एगो काम जे कहै छियै एगो काम के ओकरा 3 घंटा लगी आरती गे सुन त गे जोर से बजबे आय जोर से बजबे तू तखन से कथी रहले करी बर्तन मारे छल बर्तन मजिए बर्तन एतबा बर्तन पाँच सात आदमी के बर्तन तोरा 1 घंटा लग जुमै जेबे ई देखी देखे चल खाइ छै एते एते दुनू मतारी बेटी आ घर के काम न करे हैं देखी छी तोरा हम देखी छी एहि 5-6 महीना से चमड़ा हम रद्द कर देबू तोरा हाँ देखी तो हमर बकरी हमर बकरी देखी तो खाय पीना कते लेट गेलै देखी एते चल खोल दो छोरा के लगा खाई है तब कहै छी कि जो आ साँझ में ये बकरी चरा के बुझले ना बकरी चरो या चाहे न चरो हाँ हैं? एगो टेंशन रहे तब ना एकर फोन ओकर फोन आँ हेलो हेलो सारू केना छियै प्रणाम ए सारू छी आ प्रणाम प्रणाम के केना है तऽ फुर्सत है कि ना ए फुर्सत कथी फुर्सत निकालऽ पड़ी ने हमरा सन नेता के हाँ तऽ लिअ अहूँ आ साइर आ सारू दू आदमी आब अहाँ सबके निमंत्रण भेल कथी के यौ अयो बड़ा खुशी के बात छै बेटी भेल फोन रखू हमर तऽ खराब आदमी छै अहाँ यौ ए फोन रखू महाराज नहीं यौ, तऽ अहाँ नहि तऽ हमर साइर के पठा देब ए हमरा दूरा पर से कोई न ज्यादा आबैया बुझली ना महाराज नहीं तऽ कैला पिताई छी यौ आब आब अहाँ एबे टा करब दू आदमी अहाँ बेटी जन्मल ह, आ बेटी के छठियार में यहाँ एते पूजा पाठ आ भोज भात करै छी आ हाँ, ओहिमे हमरा बजबै छी अहाँ अहाँ तीन तीन गो खस्सी कटल है एबे टा करब अहाँ नहीं महाराज यो यहाँ सन बुड़बक तऽ कोई न है जाउ जी एने बात बाजै छी अहाँ यो खसी के भोज नहीं करू, एगो जाओ आ चौक पर से एगो मूंगबत्ती ल लू आ मूंगबत्ती बाहर के छठियार बनाऊ ना। जाओ जी। हा चुप ना तू, माथा गरम करे छै। हे एबै कि नहि से बाजू। यो हम सब नहीं आए, उ बेटी के छठियार में हम सब नहीं आबै छी। हे दियौ कनि साइर के फोन दियौ। हे ले ले ले। ककर फोन छै? ए बतियो ना। हेलो। हेलो, केना छै अहाँके? नहि एबै दू आदमी केना? जा गोर लागै छी। हँ निके रहू, निके रहू। बौआ भेल, बौआ बेटी भेल। हाँ। अरे वाह, ई तऽ बहुत लक्ष्मी भेल, ई तऽ बहुत खुशी के तब बात पहिल है। बेटी वएह दुआरे एकदम बड़ा धूमधाम से भोज कऽ रहल छी। अरे बाप रे, हमरा तऽ खुशी से सामान फूलै छी हम। आ साहरू के कहलियै एक दिन पहिले आब जे घर के काज साज करब तऽ ओकरा तऽ आगि लागि गेल बुझाइए जे अहूँ के नहि आबऽ देत। गे माय, गे माय, यो चलू ना। हे देखबे तू। हे अच्छा लिअ, हम कहै छी अहाँ सब आयब, नौता भेल आयब तऽ आयब, अहाँ सबके विचार अहाँ सब पहिले घरमे सलाह कऽ लिअ। लिअ रखै छी। है तेलो है तेरा। काटू ना, काटू ना, कटली। आइ हम पूछै छी अहाँके जीजा दिमाग नहि है कनिको? आइ उ बेटी जे भेलैया आ बेटी में उ खसी के भोज करतै? तऽ कथी करतै? बेटी में छठियार के भोज करिए। ए तऽ कथी मरल में करे है? कह दै छी मौगी, तोरा दिमागे न हो कनिको। अहाँ के जे दिमाग में कीड़ा है ना कि बेटी बेटी नहीं होए है, खाली बेटी के पूजा करत रहब अहाँ। बेटी बेटी न होइ छै, बेटी तऽ पाप होइ छै, पाप। अच्छा उहे पाप होए है, तै के बाद अहाँ निकलल छी, हे, भागले बुझलियै? की ना? मुंह मुंह लगेबे तू हमरा जोरे। मुंह लगेबै? बेटी नहीं रहती तऽ अहाँ नहीं रहती, अहाँ के माय बेटी नहीं छलै। आय जे हमर माय भाग जो घर में, जो घर के काम कर कर मौगी छै तऽ चूल्हा फूकबे, खाना बनेबे की तू मर्दाबा जोरे जवान लगाबे? सही बात कहे ना तो मिर्ची जगह लागबे करी, हमरा पता है ना। पता है कहा तूने मिर्ची जका लगी छै। हाँ।